नमस्कार सबके। देखियो हम सब भगत किसान के बेटा, अहाँ सब देखियो हम सब धान बांधली। आइ हम सब बांधली रहे के ओहिके पहिले काटि रहियै, नहीं पहिले काटि रहियै, पहिले छीट रहियै सबसे शुरू में, तब एहिके उखा लियौ जल लगा कऽ, तब ई रोपै रही तऽ 500 रुपया लै जहन एक कट्ठा पर। बुझियौ 5 कट्ठा है तऽ कते चलि गेलै, 25,000 चलि जाइ है। खाद पानी ऊपर से मेहनत, ताहि पर तऽ काट, तब काटि कऽ बोझ गोरिया गोरिया कऽ बोझा बान्हू, बोझा बान्हि कऽ धरू या कतौ, तब कुटरिया करा, तब ट्रैक्टर बना, तब ढो, तब कते ढोआ जाइ है, तब करू। आ देखू तब अहाँ सब 10-20 रुपया ये हम सोना जकाँ धान के 10-20 रुपया किलो लेबै तऽ कोनो उचित बात है? हमरो सबके पेट छै, पेट पालबै कि नहि पालबै? पढ़ाई लिखाई करबी कि नहि? अहाँ सब शहर में छी, कतौ बाजार में कीन लै छी 10, अहाँ सबके 500 के किलो देता, अहाँ सबके कोई परवाह नहीं। आ हमरे आब देखा किसान से अहाँ सब लेबै कोनो बात है क्या? अहाँ सब तऽ लेबै बड़का बड़का दुकान होइ है तै सब में से हमरा सबके थाहो नहीं होता, बड़का बड़का दुकान होइ है। आब एना कऽ गुड़ियैयो, सब गुड़िया के एना कऽ एगो बोझा लागी, एना कऽ मिल कऽ धरऽ पड़ी है, तब एना कऽ धरियौ, तब अइयै लऽ जइयौ कुटरिया कर। अबे तब आफन जोतेबै, तब गहूम होतै, गहूम में खाद पानी लागू कि नहीं? अहाँ सब धोआ दै छियै सबके, ई सब अहाँ नहि जोड़बै। अहाँ कहबै ई हम धान 10-20 रुपया किलो बिकाइ छै, तोरा सबके खेत मेहनत कऽ खेत किनियौ तब उपजाइ है। गरीब के बेटा एहन एहन होइयो गाय। देखियौ तऽ ई खेत सब कटा गेलै, सुआ गेलै, आब इहे सब अहाँ खोजू। देखियौ ई छै, देखियौ अहाँ सब कटाइलो है, देखियौ तऽ कते छूट रही, केन केन माँ काटबै हमसब, कोई बा काटे पड़ी, कभी ओहिना के काटऽ पड़ी, हम सब बुझै छियै कते। देखियौ अइ नियम देखा देबै, अते सस्ते दूर काट रही, तब देखियौ केन काट गेल रही, नहि वही काटत तब हो नहीं महा जेती, तब महा एना के काट छी हम सब। बुझियौ ई लड़ी सब देखू तऽ लड़ी देखा देते रे, ई लड़ी सब फड़तै? अहाँ सब जारि खाली छी 300 रुपये 200 रुपये किलो, उहे लड़ी हमरा ओतऽ किनबै कनि 10-20 रुपया कमे देबै, 180 के किलो लऽ लेबै अहाँ सब, तऽ हमरो सबके बात छै। आ उहे हम सब बेचऽ जाइ छी तऽ हमरा सबसँ 100 रुपये लै छै, 50 रुपये किलो लै छै दोकान बला, ओकरा आरके केहन प्रॉफिट अहाँ सबके, एकरा आरके कते प्रॉफिट छै दोकान के बैठल बैठल, बड़का बड़का दोकान है, अहाँ सब देखा बड़का बड़का के जाइ।